पी नहीं पीबी, हमरा घर के रूले है, पहले घर पे पिएबो तब हनीमून, तब गृह प्रवेश। पी पी पी। प्यार करे छली, कहली जीवन साथी बने तो बनेली। आ आज देखियो, बियाहो कऽ के हम घर लऽ जा रहल छी ना। हाँ। देखियो, इएह हमर आशियाना भेलै, इएह हमर घर। घर तऽ बड़ नीक यऽ। बाप माय नहि है तऽ अपने बदौलत जे कोनो जेना बात नहि केलियै। छै, हम दुनू मिलके ई घर के बड़का स्वर्ग बना लेबै की। हाँ। चलू ने घरमे। घरमे? हाँ। घरमे तऽ जेबै, बुझलियै, लेकिन हमरा घरके एगो नियम कानून है। देखियौ, कोनो छिटते नहि छै तऽ नियम कानून के फरजादा करतै, कहियौ? हमरा याद है ने जे हमर दादा। ये कहाँ हमर आरती उतारबै? आरतीये उतारबै। कते प्रेम करै छी हमरा से? बड बड प्रेम करै छी। देखिए जा। देखियौ, हमर घरके परम्परा छलै कि कोइ शादी बियाह कऽ के आबै छलै ने तऽ पहिले कनिया दारू पियै छलै, तब गृह प्रवेश करै छलै। तऽ ई दारू अहूँके पिएबै ओनाहिते। हमरा? परम्परा तोड़बै नहि कहियो हम। हँ, अहाँ ई दारू पीबै हम ने। कहियो नहि पीले छी, हम नहि पी सकै छी अहाँ। तऽ हम कहाँ कहै छी कि अहाँ पियै छलियै? ना ना। प्यार करै छलियै तऽ अहाँके सब मालूम है ने, लेकिन ई तऽ पीही पड़त। एकर मतलब अहूँ बहुत बड़का पियक्कर आदमी छी। अहाँके कसम, आइ तक हम दारू के हाथो नहि लगेलियै। एकर हटाउ, कोनो परम्परा नहि छै, मानू तऽ देब ने तऽ पत्थर हटाउ। ये हटा केना दियै? परम्परा तऽ हम तोड़ि नहि सकै छियै। नहि तऽ हम ई पी नहि अहाँके सकै छी। पीही पड़त। ना, हम नहि पी सकै छी। देख लियौ, जबरदस्ती नहि करू। अहाँ हमरा से प्रेम करै छी ने, अहाँ चुपचाप हमरा इज्जत से घरमे लऽ चलू। इज्जते से लऽ जाइ छी, कहाँ बेइज्जती कऽ रहल छी? ना, हम नहि पी सकै छी। नहि पीबै? ना। आ पिए तऽ पड़त। ना, हम नहि पीबै। पिए पड़त पूरा। देखा देखा देखा, निकालि देलकै। गे मैं गे। ये पूरा सठबे पड़तै, बुझलियै? बाप रे बा, केहन लगे। ओहि दुआरे ओकरा कहलियै कि हाफो में हाफ दहक, तऽ ओ निकालि देलकै, हाफ देलकै। बाप रे बा। पौआ पौआ। अरे बजर कतुआ रे, हमरा से प्रेम नहीं करे छे तो हमर दुश्मन छे। चल चल, हमर चल। नहीं पीबी, नहीं पीबी। नहीं पीबही तऽ केना होतै? फेर कोनो टोनका लागि जेतै। कोनो टटका नहीं लगे छै, मानी तऽ सब किछो छै, नहीं तऽ किछो नहीं छै। हँ, मानही तऽ सब कुछ छै। एहनो कहीं भेलै अहाँ आधा पिलियै आ आधे जिंदगी तक एहनो जीबै? कहीं भेलैए जे कनिया आलिए से दारू नहीं पीते या घर में जतै तऽ किछो भऽ सकै छै। हमरा घरे के रूल है, घरे के रूल। हम नहीं पी सकै छी। पीबै केना नहि? कि भऽ गेल? पिउ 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 पिउ। आह। आब कन क्या बचलै? अरे बाप रे। कन क्या? कि भऽ गेल? हम सुनै छलियै, हमर बाबू आर कहै छलै कि हमर दादा जे छलै, ओहो बियाह कऽ के एलै, ओहो दारुए पियलके छै। हमर बाबुओ एलै, ओहो हमरा माय के दारुए तै पियलकै। टुनकी में सब चलि गेल। ई नहि सोचलियै कहियो कि उसरीटी भऽ गेलै, कोनो नहि अहाँके अलावे। अहे जगता ओहो ड्रामा के आ नहि फेर हमरा हेतै। दारू पियबै छी, फेर अहाँके घर टुनकी के आश्रम टुनकी। रह देखब। टुनकी भेजतै, टुनकी भेजतै, टुनकी भेजतै। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। दिमाग खराब करबा तू हमरा। प्रेम से कहै छियौ, हम प्रेम नहीं से। पीबै, हम नहीं पीबै। अब भऽ गेल ने, एक बेर के नियम चलू है, हम कह देलियो, आब नहीं पीबू। हम कखनी कहलियै कि एक बेर के नियम है? हम कहलियै ई नियम है कि पूरा पिए पड़तै। हम नहीं पी पूरा सकै छियै। फेर नौटंकी करबै? हम नहीं पीबै। नौटंकी। अच्छा, अच्छा। हम नहीं पीबै। हमर सोना। हम जैतियै ते बड़का रानी। दोगला छै तऽ हम नहीं एतियै तोरा संगे। तू बहुत बड़ा कमीना छै। हम दोगला लगै हाँ, तू छियै? कमीना छै। तो पिए तो हमरा बुझा गेल, जे आदमी अपना मौगी के पिया सकै छै, उ अपने जब तोहर कसम खा के कहै छियौ, हम अपन पूरा खानदान के कसम खा के कहै एहन छियौ, कोनो नियम हम नहि कानून पिए होइ छै, छियै। ई कोनो परंपरा नहि होइ छै कि घर में घुसऽ से पहिले दारू पियते मौगी के। तू जेना पी, मारि खा के पी, चाहे प्रेम से पी, चाहे तोरा हमरा पटक के किया नहीं पियावे पड़े, हम नहीं लेकिन हम पीबो। तोरा पिए। हम नहीं पीबो। सठा दी। हम नहीं पीबो। सठा दी, सठा। हम नहीं आ, पीबो से जानू कह दै जानू छियौ। जानू जानू, सच गेलै, सच गेलै। बाप रे बाप। आगे क्या हो गया तोरा? कहले पिए ला तो पी के हमरा पूछे ला? आइ बता बता, पूरा महका देलक। नहीं ढंग हो भाई। पिए के मतलब है घोट जाए है अंदर, ई नहीं के बोकैर देलक। अब बता तब की होते? हमरा तो लगे बच्चा होते मात्र निकल जेते। पूरा महीना होबो नहीं करते यार। अरे बाप रे, केना दुन मन होइया रे अब गया। आ ई कहियो जे नहीं कह देलियन देखी सोचलियै। देखी पूरा परा देलियन से हमरा केना मन होइत होतै हैं? तू एते बड़का लीला करै छै सोचबे नहीं करै छै, हमरा तऽ उल्टी होइया। ई तोरा लीला लगे हो गे? लीला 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 लग हो, लीला लग हो, लीला लग हो तोरा। एना नहीं मत। हमने पी सकै छियै, नहीं पी सकै छियै, हम नहीं पी सकै छियै, तोरा कह दे। हल्ला भऽ रहल छै आँय? भाइ असगर छै तैयो जे छै से काँय किस काँय किस करिते। अरे हे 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 हे। ऐ छोरा। दारू दारू बोतल छोड़। बियाह केलियै ने? आइए तऽ केलियै ने बियाह। छैहे बियाह केलियै? प्यार करै छलियै 5-6 महीना से, तब कहले आब कते दिन प्यार करैत रहबै? आ जब आनलै हम तऽ जानते नहि रहियै कि इतना बड़का हरामी छै तू। आनलक तऽ की कहै छै, हमरा घरके एकटा परम्परा छै जे दुल्हिन घरमे जाइ छै तऽ ओकरा की दुल्हिन दारू पियाल जाइ छै। हाँ तऽ ई तऽ रूले है काका, तू सुनने हबा हमर दादा हमर बाप जे जेना जे बियाह कऽ के अनलकै तऽ दारुए पिया के ने गृह प्रवेश करेलकै। तू तऽ गाँव के बड़ बुजुर्ग छह, बुझले हबा। तेँ दादा जे छै ने पूरा जवानी नहि भोगलको, ओहिना दाँत चियारि कऽ चलि गेलो, फेफड़ा दाँत खराब चियारि भऽ कऽ गेलो, चलि चलि गेलो। लबा। हँ, आ एकटा बेटा छलै ओकर तोहर बाप, सेहो टाइ बिदरि कऽ चलि गेलो दारुए पियैत पियैत। है तऽ तू हमरा याद दिलाबै हैं? छह? आँय? हमरो मालूम है कि हमर बाप माय सब मरि रे गेलै। ई कोनो परम्परा नहि होइ छै जे कहै छै दारू पी लिअ तखन भीतर चलू। लाज धाक नहि होइ छौ रे? तोरा घर के रूल नियम कुछ अलग है। ओहिमे हम हस्ताक्षेप केलियै। अच्छा। हम कहलियै कि ई रूल नहि है, तऽ हमरो घर के जे रूल है ओहिमे तू कुछ नहि बुझि सकै छह। कतऽ के रूल छै जे कनिया एतै तऽ दारू पीते पहिने तखन घरमे जा देतै? ई हमरा घर के रूल है। तोरा घर के? हाँ। जेती तेकरा से हम कहै छी लव मैरिज। अरे। नहीं करती। अच्छा, लव लव केने छलियै एकरा से? हाँ। ए कपार जरल छल तोहर? हैं? है, ठीक तब है, कथी कपार जरल छल। आ तू लब लब बजबे ससुर है तू मुझा ससुर हेतौ रे। हमहूँ तऽ हमरो जे कनिया मरि गेलै एक महीना पहिने ने हम बियाह केलियै केलियै ने एक महीना पहिने। हाँ, तऽ की? आँय? हम अपना कनियाके की कहलियै? दारू पी ले, हमरा गामके हमरा खानदानके या तऽ हम कहलियै कि हमरा घर के रूल है दारू पिए तऽ तू पियाबा कह गेलियै। हाँ। ए सुना, एकरा संगे रहबह ने तऽ जिंदगी बर्बाद। एखन किछु नहि भेल हँ, एखन तऽ बियाह कऽ कऽ अनबे करतह ने। सब दिन अहिना अपनो ई अपनो एक नंबर के पियाक छै, बुझल ने? ई तऽ बेसी दिन टिकतै नहि, तकरा बाद विधवा भऽ कऽ कहिया बौआइत रहतै। कहिया पिए देखल? कहै छी दारू नहि पियै। कहिया पिलियै? नहि पियै छी, नहि पियै छी। सुना- के परम्परा कोन कतऽ से एलै? परंपरा है कि पहिला दिन लऽ के पियाबे पड़े है। सुनू ने, हमरा हमरा ट्रेन धरा दे। है कतऽ जेबी? हम अपना बाप हमर बहु छै। ए, की करतै? कथी की करतै? ए तू जा, तू जा, मतलब हमरा अभी डिवोर्स कराबै चाहै छ? नहि जेबै अखन घर में नहीं गेलियै। उतार, उतार, नहि भेल हन। उतार, एहि घर में रहब। है है चल चलू तू जा, एने तू जा, चलू तू एने। निकला। ए, ए, तू कतऽ